जानकी नवमी दिन देश भरिमे छुट्टी होबाक चाही, ओ फेर अभियान कतऽ पहुँचलैए? हम सरकार सबके निरन्तर निवेदन कऽ रहल छी, एतऽके राजो नेताके कऽ रहल छी, जखन अहाँके जानकी जन्मके बात अबै छै तऽ हमरा देशके लोकसब तखन जागरूक भऽ कऽ कहै छै जे हमरो नेपाल को छोड़ी छ भारत को है नहीं। आ एकटा जानकी जन्मसँ धरोहरके रूपमे एकटा पौराणिक हमरा सबके ये जे संस्कृति लऽ कऽ आधा नेपाल गर्व करै छै, आ कहबै तऽ पूरा नेपाल गर्व करै छै। मातृतुल्य भावमे अगर देखबै तऽ महिलाके सबसँ बड़का सम्मानके जगह वर्ल्डके शिक्षा रूपमे अगर छै तऽ जनकपुर आओर जानकी जी छै। आओर ओहिठाम जे छै से अन्य सब किछु लोक विधा लोकके छोट छोट जे होइ छै ने, 10 घरके एकटा कोनो पर्व छै ओकरो विदा होइ छै। आ जे एकटा नेपालके धरोहर सबके पूरे नेपालीके गर्व छै जानकी जी, जकर जन्म स्थान जनकपुर किया नहि होइ लेकिन नेपालेमे जनकपुर छै, तऽ ओकर किया नहि सम्मान छै? ताहि दुआरे हम बेर बेर आवाज उठबै छी जे जानकी जन्म हमरे अहाँके नहि नेपालीके धरोहर पर्व ये, आ एकरा जे छै से राष्ट्रीय पर्व आ राष्ट्रीय विदाके रूपमे सरकार संगे जोरदार हमर सबके मांग ये। अच्छा, तऽ ई पहल कतऽ तक गेलै? हम सब निकायके कहि रहल छियै, सबके अहाँके जिला प्रशासन कार्यालय मार्फत अपनीके जे छै से जानकारी देने छियै। आब 2-4 दिन अखन आरो छै, कोशिश अहूँ सब करियौ। अहाँके माध्यमसँ सब राजनेतोके कहि रहल छी जे एतऽ माननीय गण सब छी, सम्माननीय गण सब छी। राजनीतिक तब पैघ होइ छै जे एकटा अपन धरोहरके अपन संस्कृतिके अहाँ जगह पर एकटा जे छै से विकसित रूपमे सबके देखेबै, ओकरो कहना ओहो जे छै से अहीं सबके कर्तव्य बनै छै। ताहि दुआरे एकरा अहाँ सब जरूर लियौ आओर एकरा जल्दीसँ अहाँ राष्ट्रीय पर्व आ राष्ट्रीय विदाके रूपमे घोषणा करब।